चोरों का अभी पूरा बेनीपुर में डंका बज रहा है। चोरों के लिए सबसे सुरक्षित जगह अभी बेनीपुर ही माना जा रहा है। आशापुर एटीएम से 50,000 रुपया कैश निकाल कऽ हमरा सामने में जे महिला के देखैत हेबै, ओ घर लऽ जाइ छलखिन। रास्ते में हिनका चोर प्रलोभन दऽ कऽ, विभिन्न तरहसँ लोभ दऽ कऽ, पता नहि केना मत मारि देलकनि और जे एटीएम सँ 50,000 रुपया निकालि कऽ घर लऽ जाइ छलखिन, ओ 50,000 रुपया हिनकर रास्ते में छीन लेलकनि। तऽ आउ, बात कऽ कऽ अहाँके सुनबाबै छी जे केना चोर हिनका पीछा केलकनि, कोन एटीएम सँ पाइ निकालि कऽ जाइ छलखिन हन, ई तमाम बात अहाँके सुनबाबै छी। की नाम भेल अहाँके? रानी देवी। रानी जी, कतऽ घर भेल? चौगमा। चौगमा घर ये? हाँ। कतऽ से पाइ निकाले ला कतऽ गेल छलियै? आशापुर ऑफ इंडिया बैंक से, हाँ। आशापुर बैंक ऑफ इंडिया से पाइ निकाललियै? हाँ। कतेक पाइ छलै? 50,000 रुपया निकाल, 49,000 निकाललियै। ताहिमे 500 रुपया हम हुनका देखऽ देलियै, संतोष जी के, जे रंग लागल छलनि। जे अहाँ देखियौ, ई रुपया चलतै? तऽ संतोष जी कहलखिन, हँ चलत। हम गनि कऽ हुनका देखा देलियनि। ओ रुपया हम लऽ लेलियै। एहिमे ओ रुपया 49,000 रुपया हम ब्लाउजमे लऽ कऽ हम आबै छलियै। ओ रास्ता थोड़े दूर हम निकललियै हन बैंकसँ, ओ एक आदमी हमरा एलै, हमरा कहै छै कि जे हमरा से हम 2 लाख रुपया निकाललियै, हम चोरी कऽ कऽ आबि गेलियै हन। से अहाँ हमरा कनि लगबा देब? तऽ हम कहलियै जे हमरा ई बातके पता नहि यऽ। तब उम्हर से एगो लड़का एलै, कहै छै कि की हेतै, अहाँ कनि हेल्प कऽ देबै, एकरो चोरीके माल छियै। कहै छै, कर भला तो हो भला। आइ काल्हिमे ककर के होइ छै? अहाँ ओहिमे से हम कनि अहूँके देब, हमहूँ लऽ लेब। अहाँ एकरा कनि हेल्प कऽ देब। हम कहलियै, बाबू, हम नहि लेब। आइ हमरो से बेटा कतहु बोनि कऽ कऽ कमाइए, हम नहि एकर पैसा नहि लेबै। बाबू, चोरीके माल लेलै, अहाँ केना लेबै एकर रुपैआ? अहाँ नहि लऽ सकै छियै। आ तऽ नहि नहि, एकरा अहाँ कनि लऽ कऽ विदा कऽ दै छियनि हिनका, एकरा विदा कऽ देबै, ओ रुपैआमे सँ अहाँ एकरा दऽ दियौन 40,000 ओ जे रुपैआ। देखेलक से अहाँ पास यऽ? हँ, हमरा यऽ। कते छलै हन? हैया, ओही हमरा कहलकै। एनाहिते गड्डी ओ हँ। देखेलक? एनाही एहिमे प्लास्टिक मे दऽ कऽ, मोड़ि कऽ हमरा कहलक, ककरो देखबै लए नहि, ई लऽ कऽ अहाँ चलू आ हम एकरा कनि गाड़ी पर चढ़ा दै छियै आ चलू, अहाँके हम 50,000 रुपैआ मे से निकालि कऽ दऽ देब और रुपैआ एकरा हम लगेबै, की करबै से अहाँके नहि, अहाँ कनि हेल्प कऽ दियौ। अहाँ सुनि सकै छियै जे केना कोन रूपे हिनका 2 लाख रुपया देखबै। ओ 2 लाख रुपया के हिनका कागज पकड़ा देलकनि। कनि खोलि कऽ देखाबियौ तऽ देखबै। एना ओ चोर ततेक सातिर छलै हन, ततेक मतलब दिमाग लगा कऽ ओ षड्यंत्र रचि कऽ हिनका लूटपाट केलकै हन। देखबै, ई पाइ के गड्डी सेम लागै छै जेना पंसौआ के गड्डी रहे, लेकिन ई गड्डी के बदला में कागज हिनका थमा देलकनि हन। कनि खोलि कऽ देखैयौ तऽ। ओ हॉस्पिटलो गेलियै तऽ ओ हमरा हॉस्पिटल मे रुपैआ देखऽ देलकै। ओ जे देखऽ दै छलै तखन रुपैआ छलै? छलै। ओकरा शर्ट के तर मे ओकरा 2 लाख के रुपैआ ओ गड्डी हमरा देखेलकै जे ई रुपैआ छी, अहाँ सब कनि हमरा लगबा दिअ, हमरा पकड़ि लेत, हम घर से भागल छी, रुपैआ लगबा कऽ हम कतौ दोसर जगह चलि एखन जायब। अहाँ थाना पर गेल छलियै? हम थाना पर गेल रहियै। की कहले थाना प्रभारी महोदय? एगो मैडम छथिन, बात कऽ कऽ ओ नहि किछु केलथि। तखन हम सब गेलियनि ओ ओतऽ जतऽ अथी रहै छनि ततऽ सर, ओ सरके फोन केलखिन। तखन ओ जतऽ आब ओ इंक्वायरी होइ छै, ओहि जगह हम गेलियनि। तखन कहलखिन जे अहाँ चलू धरौरा, हम आदमीके भेजै छी। हमर ओ नंबर लऽ लेलथि। तखन हम एलहुँ हँ, तखन ई आदमी हमर एलथि हन, ई सर सब सर एलखिन। सब एलै तहन जाँच मे? हँ, जाँच मे तऽ की एलखिन। कहले तहन सर? सर, खाली हम कहलियनि, ओ समाज सुनलखिन हँ। समाज सुनलखिन? हाँ। अहाँ की चाहै छियै जे ओहि चोर पर कार्रवाई होय? हँ, ओ चोर पर कार्रवाई। पकड़ल जाय? हाँ। ताकि और संगे एहन घटना एहन नहि घटना नहि। हमरा संगे जे भेल से भेल, आ दोसर संगे एहन घटना नहि। हाँ, जे हमरा संगे अन्याय केलथि, ओकरा साक्षात ओकरा संगे महादेव, माता रानी ओ करिए। लेकिन ओहि हॉस्पिटल जे गेलहुँ हन, हमरा संगे गेल हन, ओकर फोटो हमरा संगे ओकरा हेतै ओहि हॉस्पिटल में। आप सुन रहे हैं किस तरह से चोरों का अभी पूरा बेनीपुर में डंका बज रहा है। चोरों के लिए सबसे सुरक्षित जगह अभी बेनीपुर ही माना जा रहा है, जिसका नतीजा देखेंगे जो आपको लगातार बेनीपुर में चोरी डकैती लूट देखने को मिलेगा ही। लेकिन चोर पे कार्रवाई होता है, पकड़ाता है कि नहीं, ये बात तो प्रशासन ही बतला पाएंगे। अभी दिखाएंगे जो बहेरा थाना से अभी सर लोग आए हैं, इनके साथ जो जब सुने हैं जो इनके साथ लूटपाट हो गया है तो जांच में आए हैं। सर क्या कहेंगे, किस तरह का घटना है ये? घटना अब लूटपाट किया है तो इस पर देख रहे हैं, जांच कर रहे हैं जी किस तरह से चोर इसको चकमा दिया, कैसे किया, नहीं किया, तो उसको खोजबीन जारी करेंगे और ये आवेदन देंगे। वो अनुसार से आदमी जो जांच करेगा जी। इस पर कार्रवाई होगी। पुलिस को जो मदद है इनको न्याय मिलेगा, वो सब तरह से अपना कार्रवाई क्या होगा। सर ऐसा लग रहा है जो बेनीपुर चोरों का अड्डा बन गया है? नहीं, अड्डा तो नहीं बना है। चोरों को तो अंधविश्वास में लोगों को ठगता है और किसी का ज्ञान नहीं रहता है, उसको धोखा देता है और वो अनुसार से अपना उसको अपना झांसा में लेके ठग लेता है। और ठगने के कारण होता है कि पब्लिक उसमें झूल जाता है पैसा के लोभ लालच में, इसलिए उस पर कार्रवाई चोरों के ऊपर करना है और क्या करना है। तो इनका आवेदन अभी ये दिए हैं? अब दिए हैं, थाना गए जी। हैं, थाना गई थी ना, थाना गए हैं और थाना गई तो आवेदन दी है, तो वही बताएंगे, तो उस पर अपना जो है कि जांच होगा, तो कार्रवाई होगा सर? कार्रवाई होगा, बिल्कुल, क्यों नहीं। आप सुने हैं प्रशासन पूरा एक्शन में है और देखेंगे जैसे ही घटना के बारे में पता चला है कि घटना स्थल पे आके जांच कर रहे हैं पीड़ित के साथ यहाँ पे आके। तो जितने जानकी न्यूज देख रहे हैं सबको कहेंगे जल्दी जल्दी इस वीडियो को शेयर कीजिए और आप भी सतर्क हो जाइए। जो ये बेनीपुर अब सिर्फ चोरों का ही अड्डा रह गया है। यदि आप खुद सतर्क होके बेनीपुर धरोरा आशापुर नहीं आते हैं तो ऐसे ही आपके साथ भी लूट के डकैत चला जाएगा, लेकिन आपको न्याय मिलेगा या नहीं मिलेगा वो तो दूर की बात है। तो चाहेंगे इस वीडियो को इतना शेयर कीजिए ताकि इनको न्याय मिल सके और अविलंब जो चोर है, अपराधी है, जो लुटेरा है वो पकड़ाए, उन पे कानूनी कार्रवाई हो और इनका पैसा भी इनको मिल जाए।